बाप रे बाप, एते गर्मी में हैं रौदी भए गेल छै आ तब भोज कोदारि पारै छै खेतमे। हम खेतके जो करबे नहि करबै, आब हम खेतके कुछो नहि करबै। जाइ छियै पंजाब, जेबै पंजाबे जेबै हम। एहि एहि खेतसँ नहि छै गुजर चलैवला। एते गर्मी केना छै हैं, कतौ वर्षा नहि होइ छै। हे, हम पंजाब जाइ छी। पंजाब जाइ छी? अहाँ कथी बोलै छियै, पंजाब जाइ छियै? हमरा पुता नहि हैत खेत दिखा। आय आय, ई की करै छियै? देखै छी की करै छियै। कथी करै छियै, कतऽ जाइ छियै अहाँ? हम पंजाब जायब। हमरा पुता एहि रौद में बुझले ने नहि हैत काम ताम कए। नहि हाथ तऽ के करतै खेत जे जोति के राखलियै आ बिया आब 4-5 दिन में रोपै वाला भऽ जेतै। एको अछार वर्षा हेतै ने तऽ बिया रोपै वाला भऽ जेतै खेत में, तऽ रोपबै ने। हे, वर्षो नहि होइ छै आ एहिसँ गुजर जेतै? कैसे गुजर जेतै? कोदारि पानि रौद में जाय खेत में तऽ। हे, जेना अहाँ पंजाब कूदि काटि के जाइ छियै ने तऽ अपन खेत आ अपन जथा जमीन अपन घर परिवार अपने होइ छै, बुझलियै ने? आ बेसी फनकी नहि झाड़ू आब। हमरा ओहिसँ कोनो मतलबे नहि छै। अहाँ खेती करू चाहे नहि करू, अहाँ अपना अपने मेहनत से जे खेत जोति के राखलियै ओते टेटलहा रौदा में, अखनी कहै छै कि आब वर्षा हे बखत छै तऽ अहाँ कहै छियै हम पंजाब जाइ छियै। वर्षा हेबे नहि करतै। हेतै, किए नहि हेतै? नहि हेतै तऽ बोर्डिंग लगा के खेत पटा के करबै, 5 कट्ठा तऽ रोपबै कि ने? अहाँ अपन करैत रहब, हम नहि करब खेत खेती। जेना देह में अवराही पकड़ने छै, बड़ जोर खसल छै। फेर फाइल गप नहि बाजू। फाजिल गप नहि बाजू। समझा दै छी, कहै छी नहि जब ओतऽ पंजाब। अहाँ कहै छी हम पंजाब जेबै। जेबै? हँ, अहाँ अपन खेत कए लेब, अपन धिया पुता के अहाँ राख, हमरा कोनो मतलब नहि छै। नहि घर कहियो घर घुरि के नहि एबै आब। घर घुमि के एबै ने? तऽ घर घुरि के एबै तऽ खेती कर लेतै आ तब जेतै। कते दिना? 15 दिना छै, 15 दिन में हे एक महीना से खेती कर लेतियै तब जतियै। नहि, अहीं कए लेब खेती, ओते खेत अहीं कए लेब। तऽ हम मरद पुरुष नहि रहतै घर में तऽ केना के लोक खुशामद करे ले जेबै? किया के वर्षा हेतै तऽ लोक अपन खेत करतै कि हमरे एते कर दै ले? रौ तोरी के, आइ काल्हि ट्रैक्टर लए खेती करै छै लोक, कहीं जाके हर जोतबै। तेरा आ कोदारि के पारतै? कोदारि पारि लेब अहीं जन लगा के पारि लेबै। हँ। आ यहाँ घर में रहबै तऽ यहाँ जब अहाँ छेबे करल छियै तऽ हम जन किया जेबै करै ले? हम नहि रहबै, हम जे पंजाब। पंजाब, पंजाब में कोनो घर भी सर भी राखना छै की कथी? हमर मुंह खाली नहि करू। फेर कहै छी अल्टर बात नहि बाजू। नहि जाइ लए, बुझलियै कि? हम जेबै। अहाँके बड़े तेजी से गेलियै जाइ लए। की करबै तऽ मोटर चला कऽ बिया गिरेलियै तऽ ओहोमे दरार फाटि गेलै, धरती फाटि गेलै। तऽ फेर से पटाउ। हैं, कते पानि देबै? बोर्डिंग मे पानि नहि दए रहल छै। बोर्डिंग मे पानि नहि दै छै? नहि दए रहल छै, कनिए के पानि दै छै। जाके देखै चलबै बोर्डिंग आ गेलियै। आ ओतऽ पंजाब जेबै तऽ ओतऽ नहि काम करऽ पड़त? बोर्डिंग ओतऽ काम करले पैसा हेतै ने। यहाँ के पंजाब जाय पर जे बड़े तेजी चढ़लियै ने, लागैया दोसर मौगी ओतऽ यहाँ के ये। फेर हे, अल्टर बात नहि बजू अहाँ। कथी फेर? कथी बुझै छियै? कथी फेर करै छियै? आँ, आ रौ तोरी के, बुझलियै? कहै छी हम जब मन ठीक कए दे, बेसी बोल ककरा नहि बजू मन ठीक हमरा। अहाँ करबै? कहै ककरा छी ककरा मन ठीक करबै? ककरा? अहाँ कहाँ ककरा? हम ओना जाउ ने, जाउ। ले जाउ। चल। करै छी ने खेती के हम करबै? जेबै। खेती के करबै? अहाँ करबै। हमे? हँ। कथी बाप का ककरो नौकरी गछना छै हमे घर में? तऽ अहाँके नौकरी कसै छी? हँ, नौकरी ना नहीं गछने तऽ कथी छियै? नहि अहाँ घर करबै हम। परिवार नहि छियै? नहि करबै, अहाँ करब खेती, हम नहि करबै, हटो। नहि जेबही तऽ हँ, हटो। देखै छियै कोन मौगी तोरा दै छौ ओतऽ करि के खाइ लए भपेला तू घर। अहाँके देखै छी कोइ मुसा कए के दैया। कने घर जाइ हबे ने घुरि के तऽ हम देखा दै छियौ। कने चल ने, कने एबै ने, की करबै? कने जाइ हा फेरो। इएह के घर भए गेलै। बोजर खसुआ के के सर हर हर खट खट एक हम हे जकरा खटखट नहि करू अहाँ। खट। बुझलियै कि नहि? मुँह बंद केने रहू। ओतबे खसा देबै हमे खट खट के ना ले। एना खन के लोक के देखबा खटखट करैत रहै छै। बोजर खसुआ के। माय गे, गोर लागै छियौ। जाइ छियौ हम पंजाब, बुझली? हाँ। धिया पुता के देखैत रहियै। खेती की करतै? खेती हाँ। उ करतै। कनिया पुतोह हेतौ? हेतै ने, पहिले बहुते पढ़ै छै। खेती के बड़का के मुंह से बजे बेर में काम नहि करतै। खेती करबी तब ने दूटा बाल बच्चा कथी खेतौ? रौदी भए गेलो, बुझली ने? हाँ। हम तऽ पंजाब में कमा के पैसा लए के एबो। हाँ। वर्षा हेतै ने, हाँ, क्या लेतै? माय, रोपि लेतै खेत। अकरा पंजाब में नहीं कमबऽ पड़तै आब तऽ वर्षा हेतै, खेती कर के जतियै तऽ नहि हाँ, हेतियै? खेती क्या लेबो तब जिया। रौ तोरी, हम बैठले छियै कए दिन, 4-5 6 मास बैठल छियै घर में, हाँ। एको गो टका नहि छै हमरा लग, खेती केना करबै? धान तान छै ने, बेच के कर लेबै खेती तऽ नीक रहतै ने। अहीं- एक महीना के बाद में जतियै पंजाब, सेहे बात करै छी तऽ घर में देखू कम लड़ाई झगड़ा नहि कर के जाइ छै। एक महीना में ओतो कमाइ नहि हेतै ने, ओतो बंद भए जेतै, तब कर देबै हम। बंद भऽ जेतै? बंद भऽ जेतै ने। आ घर में खेती नहि करबै तऽ खेनाइ नहि बन हैत? अहाँ करब खेती अहाँ। देखियौ माय, कनंग कनंग बजै छै। नहीं लड़का बड़े। धिया पुता के जेना तेना गुजर करे, नहि जब खेती कए ले तब जियौ। हम मैं नहीं मानबो बोली, हम पंजाब चल देने छियो। आब जे हेतै से मुखिया करते, हम कुछ नहीं करना हाँ, छियो। कर के देबो आइ हो 6 महीना बपेला कर के देबो खाइयो, झाँट झाँटबो खड़ा जब जे एलियै खड़ा लए के झाँट झाँट फेर देखबा, फेर देखबा करिए। आ ओकरो बुढ़ियो के हम घर से निकालबो, हमरा बुढ़ियो बुढ़िया के के तू तो कहबे ना मैं के, बुझे ना? हाँ। अहाँ के धोटा लए के चलि जो, लए के चलि जो। लए के चलि जेबै। कुछ नहीं करबो, कुछ नहीं, हमहूँ घर में हाँ। खेबो आ सुतल रहबै। जेना एकरे बाप कमा के रखने रहै छी। ओकरे बाप कमा के नहि, एकरे बाप कमा के रखने रहै बोल छी। अहिना बोलैत रहतै ई। मैं गे हाँ? गोर लागत छौ हे, हम जाइ छियौ, देखिया धिया पुता के तू बढ़िया यौ, सँ। नीके सुखे जे। हाँ। श्रोता नमस्कार, ई हम सब एकटा कॉमेडी कए रहल छी। अहाँ सब जानिते छियै जे रौदीके समय भेल छै, ओहि हिसाबसँ हमरा अहाँ सब देखा रहल छी। अहाँ सब देखब और बढ़िआँसँ हमर चैनलके लाइक करब और हमर सबके अहाँ सब आशीर्वाद देब।